कोना छियै बिरपुर वाले? हां लिअ हम आबै छियै रे चौक पर से। चौक पर जाइ छियै? हां कनि चाह ताह पियै लए जाइ छियै, मन कनि कसरिया भए गेल जे ठेर ठेर लागि गेल, बुझलियै? हां यै हां कथी कहै छै चौक पर जाइ छियै ने तऽ आइ हटिया लगल हेतै, बुझलियै? हां हटिया छियै छियै ने तऽ मिलन छै पर माछ भेटै छै, लाइव देब कनि छोटका माछ। बड़का खाइत खाइत मन भरि गेल, आब छोटका पर मन जाइए। लो छोटका माछ बनबै में कते टेंशन होइ छै तऽ जानै छियै? तऽ की करबै, जहिया से तहिया से माछ मौसो खाय लए नहि भेलै। राति में पेरवा माछ खेने रहियै, बस भए गेलै। पेरवा माछ एते करूरी नहि छियै ने यहाँ, यहाँ तऽ हमरा पेट खराब कए देलक। पेट में एक से हड़बड़ा यऽ, एहि कथा जाके जेना ठंडा नहि खसै छै। ठीके कहै छै, हँसै छै कथी? एहि कथा से हड़हड़ै छै, एक जेना ठनका हड़हड़ा के घटा के खसै छै। तेहन कर लगे झाड़ा गुरगुराइ छै। झाड़ा फिरऽ जाइ छियै ने, चूरू में पानि लए के एना के देने रहै छियै, तब कनि अस्थिर रहै छै, नहि तऽ बुझि पड़ै छै आगि निकलै छै। करू करै छै कथी था यऽ, कहै छै कोना बुढ़वा बुढ़िया खेतै जेना अपन बेटा खेतै तऽ उड़तै ठीक छै लाइन। बुढ़िया तऽ मरचाइयो एक सेर खा जेतै ने तैयो ओकरा कहना है। ओकर बेटा जनरेटर खाली कहै छै जहिया उड़तै भागतै ओकरा मारि खिया लगन। दुश्मन दुश्मन ओकरा सुधारना में बजर खसतै। नहीं नहीं छलै ना नहीं बैग नहीं। अरे बाप रे बाप, देखै छी कते जोर से हड़हड़ै, हमरा बुझि पड़ै छै एसी लग खाय पड़तै। मेट्रोन दिअ लिअ एक रति करू बेला एसी लग खाय का करू रे, बर्दाश्त से फाइल रे। कखियो लए के जेबै? तऽ नहि हम कहलु यहाँ के, कहलियै दू हम बजबै तऽ भैयो अहाँ खातिर हम बुझै छी अहाँ करू नहि कहै छै, जनरेटर खातिर करू केलियै बेकार में ओकरा मारे के चलते अपना मरै छै। ओकरा खातिर सुलबै उखड़तै हमरा। तऽ हमरो उखड़ल, हमरो पेट दुखाइ, भोर से 2 बारी चलि गेलै टॉयलेट। मारा माछ लए? हां छोटका। अच्छा जल्दी एबै? हम चलि एबै तुरंते। ये चलि गेलियै? अथी माछ कहलियै नाना तऽ गाड़ी पर खसि पड़ै छै माछ। तऽ कथी भेलै? झोला तोला एकटा कुछो देबै, बैग नहि लए के जेबै? मे तरकारी और लेबै ना, बुढ़वा वैष्णव छै ना। चलाओ बैग नहि लए के जेबै, तरकारी लेबै। लेबै? हां तरकारी लेबै। माछ आ हटिया रहै छै मुलकक सस्ता रहै छै। पेरवा पेरवा तऽ दाँत काटै छै। जाओ राति खाना रियाय नहि लेतियै तऽ नहि हेतियै? राति खाना रियाय नहि लेतियै? ले लेब जाउ ने, राति नहि भेल बहुते। आब तऽ 4 दिन के बादे मे हटिया लगतै, ले लेबै। हेतै एको हटिया बाम जाइ छियै, ले नहि रहै छै माछ न तऽ माछ। कोन प्यारवा के लेल बजर खसवा से कहली पेट सड़ी लगतै हमरे, लेकिन टॉयलेट क्या बात छै। चप्पल छूट गुमा गुमा पेट तो लहरै छै। गे आया हम ककरो नहि देखै छियै। भौजी और कह भौजी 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 हम देखै छियै भौजी। भौजी भौजी अंगना में नहीं देखै छियै ककरो। बुझाइए राति के सबके तबियत खराब छै रे भरि सकै। भौजी भौजी ये भैया आर कोनो कोइ चला आर भौजी के देखै छियै एकटा चप्पल छूटि गेल छै, टॉयलेट देखै छियै लगल। टॉयलेट में चलि गेल छै, टॉयलेटे गेल छै भौजी। फेर टॉयलेट गेल छै तऽ डोल तोल सब बाहरे में छै। पानि देखै छियै भौजी के धरफड़ भए गेल छै पानि। चप्पल देखै छियै से छोड़ि देने छै धरफड़ में, तते धरफड़ एकटा टॉयलेट ले चप्पल एकटा आते छोड़ि देने छै। पानिओ भरत हमरा। चप्पलो भौजी छोड़ि देने छै रास्ता में धरफड़। कोई देख नहि जाए, ओहो राम खेलन भैया देख जेतै तऽ फोन करि देतै फेर। भौजी भौजी ये ये की भेल ये मुड़ी मोचर बाप रे बाप जुलुम कर छते तन कथि सौंते छे। हां आगो तो बाप रे बाप भेल भौजी। ओहो my God सब प्यारबा कमाल छी भौजी। कतऽ चलि जाइ छै नहि चलि जाइ छै पानि लए जते प्यारबा ने करि तते प्यारबा पेट में घुटुर गया घुटुर। पानि लए के ठाड़ा छै भौजी हम पानि लए के करू भागबे कि नै भागबे मुरी मचर आ टुनकी में दए अखनी हम रिसु जेबे त की करै छै की करै छी रे हां की करै छी के छै टॉयलेट में के छै यार हम छी कथि करै छी। हां ओ पानि ले ये गोड़ा टॉयलेट गेल छोरे ये गोड़ा इतना पानि लए के सार तू खराब रुक ना गो पानि लए के खराब भेल रुक ना गो गो या या ना या ना या ना या ना या ना या ना तोड़ देबो ये गत्तर थेड़ अरे नहीं गो गो बाबू गो गो पुलिस गो रुक ना गो कथि भेलै बाबू गो कहाँ जाइ छै टॉयलेट आ ई रहै छै डिप्टी में रहै छै डिप्टी में नहीं गो कोन कोन चाल छै एकरा पता खसवा टॉयलेटो न निक से करऽ दै छै से क्या गेलै टॉयलेटो कर के डिस्टर्ब करै छै बा छुतो और से प्लीज उठा के रख दे या कर जाइ छै काका का छटकी जे की भेलै ये तोड़ दियो गत्तर तोड़ दियो कोन चीर दियो पानि लगे खड़ा दे ये पानि लगे खड़ा हमहु जाइ छले बाथरूम ये देखि पानि लए गेल रे इतनी गो हम गो जाऊ मुझे टॉयलेट हाय ला शरम ना होत रहे अरे बदर खसवा टाकीवा पूरी मचर रह जमेलहा सार केहन रह ये छटकी ने सार केहन रह रे हां ये दीदी जमेलहा अरे मारे मारे के पड़ी पानि लगाबे रे ये हम तो पानि लए के गेल रहियै ये देखियो हम चल गेलियै गेल के पानि दै ले देते रह जैसे दही ना रह सुधा कथि नहीं गो कर दियो साफ कले नहीं नहीं मर जेबै कर दियो चीर दियो साफ तार नै तोड़ देलियो ना चिन्है छी तू हमरा चिन्है छी हम के छियै के छी गो राम के लाल भैया गो के छियै सार हम कांचो खाइ छियै पकलो खाइ छियै सार तू गेलही के नहीं गो दास नहीं हो और छटकी अपन लगा देते बजार खसवा बाप बाप गेटो नहीं लगेलिए रे।